सारू छियै सारू की सब होइ छै यौ? ए, हरदी खुनै छियै। हरदी खुनै छियै? हाँ हाँ। बुझियौ बुझियौ। हाँ यौ। छै बैठल कि नहि? ए, बैसल छै, बढ़िया। देखियौ ने। अरे तू कहाँ भेलै बेसी, बुझियौ तऽ। ये- ओते दूर खुनलखिन तैयो तब जाकऽ बढ़िया ओते हरदी भेलै। बैसल छल यौ। आँय? आँय? बका है बैसल यौ। देखियौ। ओते दूर में ओतबे हरदी भेलै, एक छिट्टा। बुझह, ई पूरा के खेती केने छलियै? हाँ हाँ, अखन पूरा खुनेबो नहि केलै पूरा। सबटा के नीक से ओहि लोक के रखने छियै यौ। आँय, एना मत आधा फेके दे, आधा बुझलियै बात? देबै। पहिले खुनि लै छियै थोड़े आ तब लऽ जेबै, जाइत घरमे बीछ लितियै। कहलहुँ सारू, हाँ। ई हरदी थोड़े हमरा दऽ देब, अपना कनिया के सठौरा के आउ ने, दवाइ एम्हर जे बैसू। बना के ई देबै। काम अबैसू पहिले। हाँ हाँ, कहू ने, कहू। कहलहुँ बात कर सारू, लिअ। हाँ। हम तऽ आयल छलहुँ किछु काज से। बाजू ने। ये साली जी। हाँ जीजाजी। कह, कहियौ ने, अहाँ कहियौ ने की। कहू ने, अपने बात करियौ ने हमरा। अच्छा, तऽ हमही बात करै छियै। हाँ। सारू। हाँ। आयल छलहुँ किछु काज से अहाँ गाँव। बाजू ने, कोन काज यऽ यहाँ? की बताबू, बड़ा दुख के बात छै। कथी के दुख के बात यऽ यौ, कहने छी? हमर दादा मरि गेलै ने। अरे तोरी के। मरि गेलै। उएह दुआरे अहाँके गाँव एलहुँ। हाँ। कहलियै साली जी के बिदागरी करा के लऽ जइयै अपना गाँव तऽ, लेकिन अहाँ आदेश देबै तकर बादे सालियो जी जेतै हमर। आँय? नहि, हम बिदागरी सब हम अखन नहि हम करब। बुझि बुझियौ, अखन हमरा अपने काम धाम यऽ। देखियौ, 12 12 गाँवके भोज करै छियै, बुझलियै कि नहि? 12 गाँवके जे भोज करै छियै तऽ बुझिते छियै, भोज तिहार तऽ एकदम धमगिज्जर हेतै। आ यौ। धमगिज्जर भेलाके बाद हम तऽ कहब कि दुनू प्राणी चलती तऽ नीक रहितै यौ, दुनू प्राणी जे चलती तऽ। धुर तोरी के, सारू की करतै जाके ओतऽ? बुझऽ। आँय? ई की बाजै सारू छियै के यौ? की सारू नहि हगे जो करे, नहि हगाबै जो करे। आँय? कोन बात? सारू अहाँ ओतऽ सबके जाके कम और हम कबाहिते बुझै भऽ छी। जेतै। ई की बाजै छी अहाँ? नहि होगे जोकर छै, नहि अथी जोकर छै। देखियौ, अहाँके कनिया तऽ किछु काजो करतै, लेकिन अहाँ ओतऽ जाके की काम करबै? किछु कहत एगो तरकारी के बाल्टीन कहत लऽ के चलै लए तऽ उठेल हैत अहाँके पार लागत? उठा लेबै ने, जखनी उठतै तऽ। है, बात करै छी एखा के अहाँ। बाल्टीन चलै है कि तऽ की अहाँ दै छियै? जल्दी कहू हम। कथी? हमरा कहू, जाय देबै साली जी के तऽ जाय देखियौ। चल। अहाँ साथे हम नहि जाय देब, बुझलियै? हम अपने लऽ के हम आयब। बुझल है, हम की, हम की की छियै यौ? आँय, हम कथी? कुत्ता बानर? आँय, हमरा साथे किया नहि जाय देबै? नहि, हम से हम नहि जाय देब हम कखनो। बुझल, हमर साली है, हमरा जाय दियौ, हमरा साथे कोनो जी तरह के दिक्कत यौ नहि हैत। जीजाजी साथ जाय दू ने, हमरो जाय के हाँ। बड मन। तू रो जा दे, मोन बना ले जाइ छौ। ओ दीदी के गाँव एक पर कहै छै लऽ जेबौ तब हम हमरा साथे ना, एकरा मे की फरक? ओनाहि तऽ दीदी के गाँव चलू, गेला चलू। बहुत दिन भऽ गेलै। ला छिटा उठा दू, लेने जाइ छी हरदी धऽ देब, घर आबै तऽ तैयार भऽ के चलि जेबै हम। कहलहुँ कि एहिमे से आधा किलो हमरो दैये देब। यौ चुपू ने, कोनो अहाँ से थोड़ा के दवाइ खायब? अरे आँय? कनिया खेतै सुखा ने। दियौ ने, अपन देब ने। ओनाहितो डाँड़ हमर कमजोर यऽ से। दूटा कोला कमजोर भऽ गेल बात करै छी। अच्छा। लेने जाउ छिटा। नहि रो, अखन बाद मे लऽ जेबै। अच्छा, तऽ हम चलै छी, तैयार भऽ के निकलि जायब तऽ। कथी? हाँ हाँ हाँ, चलू चलू चल नहि चल जायके चलू छै। साली जी, जायके छै? चलू। नहि, कखनो नहि। केहन बात करै छी यौ? साली चलू ने ये। जीजाजी आयल, हुनका साथ हम जेबै। नहि। चलू। नहि नहि, ई सब हम नहि जायब देब अखन। एहन काम सब छोड़ि के ई जादे बुझे। ओह सारू जी, जाय दियौ ने यौ, जाय दियौ ने। हमरा जाय दियौ, बुझलियै नहि ने? हम नहि जायब देब। अरे जाय दियौ ने फेर। नहि यौ, अहाँ जते जनैते बुझै हे भोज तिहार खत्म हेतै अहाँके, हम फेर जनैते लऽ जाइ छी तनैते दऽ जायब। हाँ। बुझलहुँ? बुझले मौगी, तू गेल ने तऽ की ने हम तोरा करबू। मतलब? अरे कुछ नहीं करते, चल। हे, हे, हे। हाँ, हाँ, यौ देखी देखी। हे। या दूना घीचे घीचे कऽ हमरा मारि यौ, दिया। गई मनसा कहीं के। ओह। जीजाजी। सारू सारू, बात मोजर करियौ ने। ना। बात मोजर करियौ ने। अरे जाय दियौ ने, जेनाहिते सुरक्षा लऽ जाइ छी तेनाहिते सुरक्षा तऽ हम दऽ जायब। हाँ। अरे एको रति खरोच ओकरा नहि। जाय दियौ, अहाँ हरदी फूलू पहिले। हम खुनिया हरदी? हाँ। तऽ अहाँ की करबै? तऽ हमहूँ रहब एतै, हमरा साथे बना के खैबै? हाँ? हमहूँ जायब हमरा अहाँ साथे। ओते नहि होत हरदी तरदी खुनल, हम जाय जीजा के। देखू सारू, ज्यादा बात के बतंगार नहीं करू, बुझलहुँ कि नहीं? हाँ। अरे साली जी के आइ जाय दियौ। हाँ। अहों के हैत मन तऽ अहों बस पकड़ के आ चलि जायब। काल्हि आबि जायब से हैत ने? मारबै काल्हि की करै लए अयबै? बाप के अल्हुआ करै लए अयबै? हाँ? अरे आइ से 15 दिन गिन लेब। हाँ। जहिया 15 दिन पुरि जायत तहिया अहाँ चलि आयब। 15 दिन पुरि जेतै तब हम एबै। चलै छी। चलू चलू जीजाजी, साली, चलू। चलू चलू। श्राद्ध होइ छै बैके 13 दिनमे आ से हमरा कहलक 15 दिनमे आबै लए, की बात छै से नहि कहि। सुखा भैया। हाँ मंगरुआ। धान उन झरा गेला की बार? अरे कहाँ झरेले है रे, बचले अभी तो। झुना लाल भैया हो। जा। की हाल अकेले समाचार छौ? हो? ई हरदी खुने छियै। अकेले? हल्दी खुन तऽ रहल की छै, करियै? वाह। किया भौजी कतऽ गेलै? हमरा सारू संगे गेलै हँ। आय सारू संगे? हँ। ओ सारू के संगे? हाँ, कोन हाँ। काम छलै ओ? हमर सारू के हाँ। दादा मरि गेलै ने, हाँ। ओकरे गेलै हन श्राद्ध में। ओ ओकर श्राद्ध में गेला? हाँ, हाँ। तऽ अकेले किया जाय देला? तू संगे नहि जेता जेतहक? ना ओ हो। हमरा की कहलकै, एकरा जाय दियौ हाँ। आ 15 दिन के बाद आयब अहाँ। आय 15 भाई। दिन के बाद आवे? रे मंगरुआ। हाँ। सरा तऽ 13 दिन पे होय है ना। 15 दिन के बाद एकरा बदलकन है हो। हमरा तऽ बुझ पड़े है 15 दिन के बाद एहि दुआरे तोरा बोलेलकन, वहाँ के करहा तरह मेजे दुआरे। ई की बाजै छी तू? सहिए हम हाँ, बाजै छी। सहिए बाजै अरे छौ। 13 दिन के ना श्राद्ध होय हो, आ हाँ। 15 दिन के बाद जे जेबा तऽ वहाँ से कराहे ना मजबे त तोरा वहाँ हो। हाँ। जर जवान कन्या आ से तू अकेले ओकरा भेज देलहा? आँय, ई सब छोरा, सारू तोहर जवान हा? तऽ वो जवाने छै। तोरी बहन जवान है तब तक गेला तोहर कन्या हाथ से। एकदम गेला हाथ तोरा। से बेहाथ भऽ गेला कनिया। अरे आइ काल्हि के युग में केकरो पे भरोसा कैल जाए अरे हो? नारी और गाड़ी में भरोसा नहीं कयल जाइ छै। औरत गेला के हाथ से। चरित्र देबो ना जाने। हे भगवान, सारू नहि तऽ हमरा नहि तऽ ठकि लेलक, एकरा पर कोनो अथी नहि। एगो बात कहू? अरे कहिए ना, क्या कहती है? आबि तऽ गेलियै अहाँ साथे, लेकिन हमरा डर भऽ रहल यऽ। अरे कोन चीज के डर? अपने घर वाला के। ओ मना करै छलखिन हँ कि नहि जाउ, नहि जाउ, बड़ तमसा छथिन। आँय, आ तैयो हम बात काटि कऽ चलि एलियै यऽ। आ कहीं कुछ कहे नहि हमरा, ई नहि कि घर जाउ वापस हमरा मारे पीटे। अरे कुछ नहीं कहेगा, कुछ नहीं कहेगा। हे, हे, ओना तऽ कथी तऽ आँय अलियै तऽ हमरा 2-4 दिन भोज भात में लागि जेतै, ओकर बाद फेर अहाँ 2-4 दिन हमरा रोकि लेबै। भोज आ भात? 10 दिन ओनाहिते बीत जेतै। केकर भोज भात? हाँ, केकर भोज भात? अरे यहाँ दादाजी के जब मरि गेलखुन। बुझा हमर दादाजी किया मरत? हाँ, की कहलियै? अहाँके दादा नहि मरल? नहीं, हमर दादा नहीं मरल। हाँ, ये तो हमरा किया ललियै अहाँ? आँय? अरे अहाँ के एहि दुआरे विदागरी करा के आनलहुँ कि देखियौ सब दिन परवर खाइत खाइत बुझियौ परवर के बिया चौह में गड़ जाइया, चौह दुखाइ लगैया, तऽ मन भेलै कि सजमनि के तरकारी खाउ से गुज गुज लागे। अहाँके चिबा के एक नंबर के खला खला छी अहाँ। अहाँ तऽ हमरा घरमे से मारो खियाब, अहाँ हमर घर छोड़बे। आब ई बात जे हमर मन से बुझि जेतै तऽ हमरा तऽ छोड़तै नहि, काटि देतै। अरे कोनो बात नहीं बुझते। हाँ? अहाँ तऽ जानबे करै छियै कि अहाँ के दीदी कते मोटियाल है। हाँ? तऽ की भेलै? आ तऽ उ एगो टांग हमरा देह पर दऽ दैया, बुझियौ हम 3 बेर पाटि दै छी। जीजाजी। हाँ। हमरा जाय दिअ ना, जाय ताहि दिअ। दुआरे अहाँ छी पातर छी तऽ अहाँ केतनो प्यार लऽ कऽ मसलबै तैयो ने हम एको बेर पाटबै हिलबे नहि करबै, बुझलियै कि नहि? ताहि दुआरे अहाँ साथे हम रहबै। अहाँके बहिन के हाँ। नहिरा भेज देलियै, ठकि फुसला के नहिरा भेज देलियै। दीदी के नैहर भेज देलियै? हाँ। गै my एहि दुआरे गै। कि अहाँ रहबै तऽ अहाँ साथे झिझिर कोना खेलबै। हाँ। हाँ। दीदी के फुसला पर यहाँ के नैहरा भेज देलियै आ हमरा विदागरी करवा के हमरा सासुर से लाबि लेली। कते दिमाग लगलियै यौ। अरे केना नहि दिमाग लगेबै? अगर ई दिमाग नहि लगेबै हाँ। तऽ बुझियौ परवर खाइत खाइत तऽ हमरा पेट झड़ी धऽ लेत। ताहि दुआरे तऽ हम कनि सजमनि के तरकारी गुज गुज वाला खाय लए चाहै छी। गिदाय गिदाय, ओने आउ। घर द्वार भम पड़े है बुझियौ। आउ आउ आउ। दीदी रहते अखन तोरा पानि तानि आनि के दीतै। अरे केहन बात करै छी? आँय? अरे हमरा नाम अहाँ दीदी के नाम लऽ लै छी, बुझियौ हमरा तऽ तरबा के लहर मगज तक चढ़ि जाइ। से किया? से किया? हाँ। उ एको रत्ती हमरा मौगी सोहेबे नहि करैया। कैला यौ? दूर हमर जाउ। दीदी में कथी के कमी छै? नहि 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 नहि, ताहि दुआरे तऽ ओकरा ठकि फुसला के अपन नहिरा भेज देलियै आ अपना सब एकदम खुले याम आजादी से एकदम ऐश मौज करबै। अच्छा। हाँ। छुट्टा साँढ़ जी का। छुट्टा साँढ़ जकाँ। अच्छा। जेना रस्सी तोड़ के साँढ़ भागि जाइ है। उमकऽ लगै छै। आ उमकै लगै है तने टा उमकबै अपना सब। एक मिसा के छी कि नहि? आज खुल के करेंगे प्यार, नचेंगे आज साली जी। अहो आज खुल के करेंगे प्यार, नचेंगे आज साली जी। साली जी साली जी, मर गया मटकी घर वाली जी। साली जी साली जी, मर गया मटकी घर वाली जी। आज खुल के करेंगे प्यार, नचेंगे आज साली जी। हमरा नहिरा भेज के आ एतऽ हमरा बहिन से तू रंग रसिया कर रहल छी? आँय? बुझी दीदी दीदी। एहिके मतलब तू नहिरा से चलि तू जा। एली के? धछिया नहि तऽ केहन निर्लज्ज भऽ गेलै। गोर लागै छियौ। हमरा की गोर लागबे तू? लेकिन जीजाजी जा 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 तू हमरा बहिन के बिदागरी करा के लैली। आ हमर बहिन दामाद हमरा फोन क के सबटा बात कहलकै। मतलब सारू तोरा फोन केने केने छलै? हाँ, हमरा फोन क के कहलकै कि हमर कनिया के अहाँ के घर वाला बिदागरी क के ल गेलक आ झूठा के कहलक कि अहाँ के ददिया सास। नहीं मारी ना, गई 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 नहीं मारी ना, कैला गई, तोहर मारी? सियान लगबो गई। देबो तोरा दू चैला देबो हम। एक मिसिया के डरा तोड़ देबो। एक मिसिया के से हम मर जते त केकरा लग रहबे तू? हैं? साली लग तोरा लाज शरम नहीं लगलो करती? कैला हैं? कैला जे तू हमर से के फसैले छे। बाबा, तोर से हम क्या फसेबे क्या? हैं? के जे निर्लजिया जेहन हमर से हो तेर तोरा से हो। अरे हां त बात छे, हमरा से के क्या फसेबा? नहीं, छोड़ दे। तोरा के हमर से, तोरा के तोहर से। हैं? त किया हम फसेबा? फसैली ने त हमर घर वाला के साथ तू की करे लाइली? कह दियो ना, कह दियो ना। हैं? इहा लड़को बिदागरी करा के हमर ददिया। हां, लड़का त एखने हम डार के तोड़ ए, दीदी है, बीच में हमरा किया दाबै छै? हैं? किया हमरा दाबै छै? तोरा बीच में दाबै छै, तू बीच से निकल ना। जीजाजी। साली जी, आई मोटकी मोगी से बचा दिया, म्या बचा गई। दिया, आई, बचा तोड़ देबो। दिया। ए, नहीं तो ई मार देत हमरा। चुपचाप रहो, चुपचाप रहो। छोड़, के चुपचाप रहो? छोड़ दे दीदी है, छोड़ दे। तोरा धरियाओ, तोरा धरियाओ। नहीं, हमरा हाथ दुखाए है पहले से। हाथ दुखाए हो? हां। निकल, गम निकल, गम। पर्स उठा, उठा अपन पर्स। निर्लज्जी नहीं त लोग बहिन के घर बसावे है, आ तोरा नहीं तो बहिन रहते ना त बहिन के घर उजाड़ के आ भागे तो से, भागे तो से। गए चुप, ओ त किया जाइ छी, किया इतराइ छी तू? आ किया के से के लक हम भाग जबा जे नहीं भागबा? किया कि जत पिटा के तोहर से हाथ पिटा के हमर से नहीं, तोहर से के अंगरो पिटा के हमर तू से। हमर से के फुसला पलिया के आ घर पर लेके आइली। तू सोचली कि हमर दीदी त है नहीं आ हम अपना जीजा के साथ एंजॉय करबे, लेकिन तोहर ख्वाहिश पूरा नहीं होई। हम गेलो। नहीं फुसला के लेलियो, ई हमरा फुसला के लेलको। बस रहो। जा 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 जा। तोहरा त है खसर। अपने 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 आ जा जा या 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 गा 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 मटकी गई, मटकी गई। गई नहीं, गई नहीं, गई नहीं, गई नहीं। सब सुख अब तू जे हमरा तू से कभी पाबै चाह छे। करबो हम आ गए तू हमरा मोटकी जे कान कहबे। पकड़ै छौ गई, अब एहन गलती कहियो न करबो गई, एहन गलती नहीं करबो। एहन गलती न करबी। नहीं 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 नहीं। सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर यौ? की देखै छियै? केतनो दिमाग लगेलियै लेकिन हमर दिमाग काज नहि केलकै। आइ कते सातिर दिमाग लगा के अपना साइड के अतानलू, कहलू कि छरहरा खेलब साइड साथे, आ से देखियो ई मौगी कहाँ कतऽ से चलि के फेर चलि एलै आ हमरा चेरा के मारि मारि रहल छै। अब जान बचत तकर बादे अहाँके अगिला वीडियो मिलब। हैं? नहीं, नहीं, नहीं।